सरहोजनी खातिर बड़ी भात लऽ कऽ जाइ छी, सरहोजनी खातिर बड़ी भात लऽ कऽ जाइ छी, लऽ कऽ जाइ छी, हो हो लऽ कऽ जाइ छी, लऽ कऽ जाइ छी, हो हो लऽ कऽ जाइ छी। हम तऽ सरहोजनी खातिर बड़ी भात लऽ कऽ जाइ छी, सरहोजनी खातिर बड़ी भात लऽ कऽ जाइ छी। नया नया हमर सारके बियाह भेलै हन, ताहि दुआरे हमर कनिया कहलकै बड़ी भात लऽ कऽ कनि जइयौ, नवकी कनिया खेतै बड़ी भात, किएकि नया नया है तऽ खेतै तऽ कनि नीक लगतै। हँ, आ ओनाहितो हमर सासुर कोना दूर यऽ, 1 किलोमीटरके दूरी यऽ, आँय, ताहि दुआरे नजदीक छै। कर अखन ते बड़ी भात उतारबे केलकै, गरमा गरम छेबे छलै, तऽ कहलकै कनि पहुँचा दियौ गरमे गरम। हँ, तऽ उएह लऽ कऽ जाइ छी। हाथ पाकै छै, आयल तऽ पपीताके पत्ता तरमे धऽ लेलहुँ, कहलहुँ हाथ नहि पाकत। आब जाइ छियै तऽ अपना सरहोजनीके देबै, कहबै बड़ी भात खाउ बढ़िआँ जकाँ, आ खा के कहबै पसरि जाउ बढ़िआँ जकाँ। बहार फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। आइयो। हाँ। जखन से हमरा जहिया से शादी कऽ के लैने छी तहिया से खाली इएह गीत गबैत जाइ छी, की बात छै? अहाँ देखै में सुंदर लागै छी तें ई गीत हम सुनबै छी। ओ, हम एकदम अहाँके टॉप बड लागै छै देखै में। हम अहाँके बड पसंद। हाँ, बड पसंद छी हम, पसंद छी कि नहि छी? नहियो पसंद रहबै तऽ की होतै, मांग में सिंदूर देली, पसंद करही पड़तै। अहाँ तऽ हमरा तऽ बड़ी पसंद यऽ। अहूँ बड नीक छी। अहाँ बड अथी लागै छी हम। अरे वो तो मस्का नहीं लगा वहाँ, दूर हट। जब जब ये खाली अहाँ के ओतबे ध्यान रहे, 2 दिन से तो हमरा पेरने छी, अपने कथी देह कमजोर पेरने भऽ छी? गेल ये, देह फक फक करे ये। मतलब ने मालिश कऽ दै छी। हाँ, जा, मालिश करला से ताकत चलि जेतै, छोड़ू। देह दुखाइ छै तऽ की हेतै, फक फक के की होइ छै? बढ़िया जगह जेना बाबा। इंजन चलै छै तऽ फक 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 करै छै। चुप रहू अहाँ। बौआ झूना लाल। फुआ आबि गेलै, फुआ आबि गेलै, गोर लागै खूब छियौ। खुशी रहू, खूब खुशी रहू। कहलियै बौआ। हाँ। गोर लागै छै। दुनू प्राणी बतियाइ छलै, वही में चलि डिस्टर्ब उस्टर्ब तऽ हम ना करिया। नहि, डिस्टर्ब की हेतै? कोई दिक्कत नहीं, बैठत ना। की कहियौ, तोहर फूफा एते जिद्दी कलको कि जइयो ना कनका कनिया के देख लेबै, सने सुने से बनेलियै आइलियै कनिया के देखे ला। बैठत ना। कहली कनिया, हम अहाँ ला ना कथी लिट्टी समोसा लेके हमरा ला? हाँ, बड़ा नीमन है दुकान के, एक बार खबै ना तऽ अहाँ हमेशा खबै, फुआ जी ले ले आए। एकर कोन जरूरी छै? थोड़ी ना हम कोई धिया पुता छी। अरे हमर चांद सन के पुतोह छै तऽ लिट्टियो समोसा लेके नहि आबि सकलै की रे बौआ? अहाँ बहुत नीमन छी कनिया, मगर नहीं नहीं, लिए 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 लिए। फुआ अभी नहीं खेबे, किया कि हमरा हाथ से खेता हमर कनिया। कुछ देर पहले मछली चावल खेने छलिए। कोई बात नहीं छै, हम टटका टटका छनवा के ले लिए या अपना हाथ खाना नहीं खेबे? की खा ले? हाँ, खा ले, खा ले। हाँ, अच्छा खा ले छी। अरे खाओ बाद ना। में खा लेब तो नहीं नहीं, होता। अभी खाई के ना तो हम चल जेबे। नहीं नहीं, अत नहीं खिसे। खाओ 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 जल्दी। कहले बौआ, पज्जर खसो। भैया कतऽ गेल छै? नहि देखै छियै अगना में। कमरो गेल छै। गेल छै? हाँ। कनिया मानदान करै छौ कि ना? ई हमरा बढ़िया मानदान करैया। करै छै? ताहिमे कमी नहि यऽ। आय तऽ तऽ नीक छै। बाप रे, हिनको जाय- देथ ना, खाना होइयो। नहि, हम नहि खायब अभी। होइयो, खाथु ना। बाप रे, अभी तऽ हम तुरंत लिट्टी समोसा दुकान में बैठ कऽ खेलियो हा तब एलियै या। हाँ, आ नीमन लगलै या तऽ हम कहलियै कनका अपना कनिया ला ले लै छियै। अच्छा। अरे बौआ, शादी बियाह तऽ नहि होइ छलो की? देखी कते सुंदर कनिया तोरा आ नहि होइ छलै शादी, ये भेबो केलै तऽ एकदम टॉप छै। हमरा बड़ा पसंद एहन कनिया पूरा गाँव में नहि छै। हम अरे बोलियो स्वभाव देख छी कते सुंदर है, बोली फौजी के खा एकदम लेथिन मीठा ना। मीठा बोली छै। तऽ हमरा तब जा चांद उतर के चलि एलियै अपना। आबि गेलै। आब हमरा नीक पोता पोती एगो चाही। सब चीज हेतै, सब चीज हाँ। हेतै। तब हम बड़ धफरायल छथिन। देखी तऽ किया नहि धरफड़ायल रहबै? आब हमरा अङ्गनामे अहाँ एलियै हन तऽ नीक पोता पोती रहतै, खेलतै। अब अगला बेर से तऽ कते फुआ एलै, फुआ आ एलै। गया, आ गया, बोरी भात लेके आ गया, आ गया, आ गया, बोरी भात लेके आ गया। देखियौ बाबा, पाहुनो चलि साला आयल। साहेब। यौ, नौहान साहेब। आहा। और सब ठीक छै? ए एकदम जय जय छै। अरे बाप रे बाप, बाजी मारि लेलहुँ। ए तोरी के नहि तऽ टॉप क्लास के बहु केलहुँ यौ अहाँ तऽ। पाहुन। शादी नहि होइ छलै आ भेलै तऽ कते टॉप भेलै, यौ पाहुन। एकदम नाम भऽ गेल। दाइ सब ठीक है ना? फुफुआ सब हाँ। इहो आयल छथिन, गोर हाँ, लगै खुशी छी। रहू, खुशी रहू। हमर नात नातनी सब ठीक ठीक छै, हाँ। सब ठीक छै, कोनो तरह के दिक्कत नहीं। हे, हे, लाओ साला साहब, कुर्सी लाओ, कुर्सी लाओ, बैठो, लाओ। हे, हे, अरे सरोजनी जी, बौआ, हाथ हम अरे छियै, बाप मानके। रे बाप, बैठू पाहुन, ए, बैठू। बड़ा एकदम मुस्कुरा रहल छियै आय। ए हे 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 हे। देखियौ देखियौ, अहाँ ला गरमा गरम बड़ी भात लऽ कऽ एलियै हन, धाँइ सिन सोझे यहाँ पाहुन, चपा दियौ। लिअ पानि पी लिअ। ओह, अखन राखौत राखत फुफुआ आलू सब। कनिया लिउ, अहाँ पी। तपतिए लागै एकदम। गर्मी है यौ, अखन ते अहाँके बहिन उतारल आ सोझे पैक कऽ के आ कहलकै लऽ जाउ, लऽ जइयौ, कनि हमरा भौजाइके कनि दऽ देबै। हँ, देखै छियै हाथ पाकै छल से अरनेमा के पत्ता तोड़ि लेलहुँ रस्तेमे। पाहुन, हमरा दिया कहै छियै? हँ। हम अखन नहि खायब। नहि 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 खायब। अरे देखै केना छियै, नहि खेबै कनिया? फुआ जी एलखिन हँ, लिट्टी खिया रहल छथिन, हाथेमे छै लिट्टी। खा लिअ तऽ की हेतै जे मिलै छै नहि, खेने नहि, जाउ। लिट्टी खा लेली बहुत है, अब हमरा ओते नहि होतै खायल। देखियौ दुनिया, यहाँ लिट्टी खइयौ या किछु खइयौ, ओहिसँ कोनो मतलब नहि छै। हम अहाँ दुआरे आनलियै तऽ अहाँके तऽ बड़ी भात खाइए पड़त आँय। अच्छा, कोई नहि तऽ बात पता यऽ आँय हमरा मन पर की बिततै। कोई बात नहीं, बाद में खा लेबै। हे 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 बाद में हे। खा लेबै पाहुन, बाद में। अरे अहाँ नंदोसी जी के दिलवा टूटि जेतै, टूटि जेतै, फेर कतहु भऽ के नहि रहतै आँय। ताहि दुआरे अहाँ देखियौ, देखै छियै? देखियौ ने। आ आ देखियौ, गोल गोल बड़ी, गोल गोल बड़ी। आ आ एगो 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 सुख दे। आ, जल्दी से जल्दी से यहाँ बाटी में चपा दियो, चपा दियो। नहीं नहीं। नहीं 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 नहीं। अरे ना। गर्मा गर्म है। अहाँ, हे, हे, हे। बाद में, बाद में। नहीं नहीं नहीं। कहाँ छियै? अरे कहाँ लिट छियै? लिट ला, लिट ला। पाहुन, हमारे नहीं चले हम। कोई बात नहीं। अरे। कोई बात नहीं। अब जा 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 जा, सरोजनी जा, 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 में- ओते में भात ने माय के। हाँ, खइयो खइयो वहाँ। अते अते भात की हम करू? कुछ देर पहले मछली चावल, फिर लिट्टी समोसा, फिर ई- कोनो बेसी नहीं छै, कोनो बेसी नहीं छै, अहाँ हम चपा नहीं खाए के मना दीदी। ओह, कनिया खा लिअ, नोना देते निमन से बना के भेजलक अहाँ लागे की नहि पाहुन, कते शौक से लेके एलखिन हन निमहान। खा लू, खा लू। चला साहब, अहाँ चौके पर बैठो। तर खुश को अब खाओ, आबै। खाओ हम। लाओ फुफुआ सॉस। हाँ। लाओ कनी कुर्सी लाओ। आ दै छी आलू। क्या दूं? लाओ, हम अपना नजर के सामने चाहे लिअ, छै लिअ, देखियौ। अहाँ बैठू। नहि, हम नहि खायब अखन। हाँ, बैठू। खा लिअ, खा लिअ। खाओ ना पाहुन। नहीं नहीं नहीं, अरे उतारले बड़ी भात, हम खेलिए दूगो चपा के आ सोझे भागलहुँ हन। खाउ न। हाँ। खाउ, अहाँ खाउ। कोनो बेसी दूर है ये यहाँ के घर? मोन नहीं है कुछ खाए। चरे चरे भागलहुँ हन, 1 खा ले, किलोमीटर जे है के मोन होइ दूरी छै पर सएह छै। खा ले। कम से कम तऽ बात खाओ तऽ खाओ बनेबै। खाओ। हाँ, खा लू। आर नेमा के पत्ता के हटाओ पहिले, अखन हटाओ, अखन एकर कोनो काज नहि छै। बनल तऽ बड़ नीक छै। बड़ नीक छै ना? सोडा टोडा मारि के एकदम मंगरैल, सीतावरी, ई जमाइन, ई सब पीस के दे रही। कहलो बुझलौ? बौआ, कनका हम गाँव में से घूमि फिर के अबै छी की? अरे फुआ, अखन एलियै तऽ कनी काल बैसतियै ना। हम नहि बुझलियै, अलियै आइ कनका गाँव घर में घूमि फिर, अहाँके नहि बुझा, कनका भौजाइ सब है, एगो दूगो भेंट मुलाकात कऽ लेबै, नीक लगतै। कते दिन ओ नहि पर तो अयलियै। अपन भौजाइ या नहि अगल बगल मका भौजाइ यार से, जाओ जाओ मिलाओ। अच्छा, ठीक है, जाओ। आबै छी। जाओ। ताले पाहुन, अहाँ कनिया ख्याल रखबै बौआ। अरे देखैत हम रहब छियै कनिया। ना। ठीक है। हम दुनू गोटा छियै तऽ कोन से चीज के दिक्कत छै? और कहियौ सरोजनी जी, अरे बाप रे बाप, हे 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 हे, ओए होए, केहन लागल बड़ी भात? बड़ नीक। बड़ नीक ना? आहा, देखियौ कते प्रेम से यहाँ के ननैद अहाँ ला बना के भेजलक हन। आब भऽ गेलै, आब नहि खेबै। नहीं नहीं, देखियौ हम आब फिर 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 नाराज हो जाए। अच्छा, हम अच्छा। फिर आए नहीं, नहीं, आइ जे चल जाओ तो हम फिर कहियो नहीं जाए। बैठू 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 बैठू। एते किया छिड़ियाइ छै यौ है? केना नहि छिड़ियाइए, केना नहि छिड़ियाइए? आइयो केकरा ले हम बड़ी भात आनलहुँ आँय? कोन सरहोजनी ले बड़ी भात आनलहुँ? जै सरहोजनी ले आनलहुँ ओ खेबे नहि करतै तऽ हमरा मन खाइ के- छियै, देखै छियै, खाइ छियै, देखै छियै आँय? हूँ। ए, साला साहब, एने आउ, एने आउ। की यौ, कहू ने। केलहुँ बाप के अलुआ खर्चो बर्चो नहि की केलियै। चाही बाजू अहाँ, की चाही? की चाही? हँ। तऽ रम्बा तम्बा दियौ ने। ई कोन भारी गप छै यौ, ई तऽ तुरन्ते मंगा देब अहाँके। तऽ एगो बलंडर मंगा ने बड़का वाला। ठीक छै, हम आबै छी। तऽ चलू ने, तऽ ओनहिए मारि लैके है ने। चल, हँ, चलू। मजा आबि जेतै। हम चाहै छी राति भरि राति रही आराम से सरोजनी से भरि राति हाँ ई करी। बती रहि सकै हाँ। छी, ओहि लए नहि छै कोनो अथी। मूड बनल रहतै तब ने हाँ ई करे में मजा एतै, ताहि दुआरे जल्दी चलू अपना सब। गदा गदा कतनी खाले से पेट हमर उमडम होए लागल। कहता कते खिया देलो सब गोटे मिल कऽ कनिया ई खा लिअ कनिया ओ खा लिअ कनिया ई खा लिअ कनि कनि करते करते अह, लगै की हम सूरा जेना छी खाइते खाइते अब तब लगे है जान हमर हाय जते आगे बुझा खैले पर खैलिए कुपच भऽ गेलै पचलै नहि लगे गैस बनि गेलै की करू बुझ फुफुआ साफ चलि गेलै कतौ की की करू कहाँ जाऊ हम कहाँ जाऊ शौचालय तो है नहीं गाछी में जाय पड़े है अखनी साँझ भरली हम गाछी में जाब तऽ की कहते कनिया मनिया की करे छै बाहर जा नहीं सकै छी हाँ अते लोक रहै है के हाँ की कहते देख देख बाप रे आह ठाकुरबाड़ी पर गेल रहियै हरि नाम कीर्तन में बड़ नीक हमरा लगै है हरि नाम कीर्तन कर कलिया हाँ तऽ चलि जाइ छी का मन भुलावे ला की करब आँय आइ तोरी में देखियौ ई कथी मैं गेलियै रे बाप अरे बाप ई देख ई देख आँय आता देखियौ ई बुझाए कोई दालि हरा देलकै हन देखियौ देखियौ हाँ हाँ पकड़ा गेल पकड़ा गेल हम्म? ई आलेल रो रोहरी का दालि बना बना कऽ आ देखियौ कते राजनीति केने है का हम्म? चूल्हो पर हरा देने है आ एतऽ अंगनो में पूरा हरा देने है का बुझियौ तऽ कते कथिल दै छलै जे मैं खो गेली हम हम्म? की करे घर के लोग से नहीं जान आय आना सब दालि के राजनीति करतै आ ना रे कहाँ गेला रे बौआ बुझाक बुझाक ई छड़ा के बियाह शादी कऽ देलियै थोड़ा बुझा घर में घुसि आयल है रे झूना लाल छ रे रे झूना लाल बुढ़वा है आ बुढ़वा प्यार में मांग गेलै यऽ की सोचते बुढ़वा अगर हम जेबै तऽ पता नहीं हमरे पर कहूँ गलत सोचऽ लगतै कियाकि घरमे तऽ कोइ छै नहि नहि जेबै हम किया जाउ घरेमे गुप्ती मारि कऽ रहै छी अयतै मनसा तऽ बुझतै हमरा कोन मतलब पूछतै तऽ की जवाब देबै कनिया बजै छी केना बजबै हम नहि जेबै सुनै छियै तऽ देखै छियै की की करै है देखै छियै बुझक गुहन गुहन किया महकै है गुहन गुहन किया महकै है भरि अंगना आँय गुहन गुहन महकै है और साला साहब आबो आबो या देखियो शर्मा तऽ जे बुझाय दारू पी कऽ एलै मर गेलियै रे बा अरे तोरे बहिनी ई के है के नहीं यार साला साहब ई के है दालि हराल है दालि हराल है अरे बाबू ई दालि नहीं छै दालि नहीं छै ई तऽ कोई है के देना है कनको गुम आइ गेलौ हम तऽ आइ है बुझे ने है बुझा अरे तोरी में यानी हम पैखाना में गेलियै आइ, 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 बुझा अरे तोरी बुझा तऽ ई चूल्हा पर चढ़ि कऽ के हगलक आय ई कोन बेट खाउ की के धिया पुता चूल्हा पर हगलक हन आय देखियौ अरे बा। देखियौ तऽ बुझा खाउ। देखियौ साला साहब हाँ हेयौ बाप रे बाप अखन ते यार अपने नहीं है देखियौ पूरा अंगना में रह छेछेरे नहीं देखियौ देखियौ अहिरो तोरी बहिनी देखियौ बुझा ये इधर छेड़ का इधर मुंह हमर भागले पूरा नाशक इधर मुंह है बुझा या बेटवा नहीं का बेटी सब गे या अखन ते यार चलिए तऽ कोई नहीं हगल चले बस कतौ गंगो नहीं चले आ तुरंत के है हां काहे घर छोड़ के तू बाबूजी कथी ला मारै छियनि हिनका मारबै नहीं गेता गेता बुढ़वा हमर घर वाला के मारे है आ सबके सब बुझ गेलै कि अंगना में कोई हेक देने है अब केना की होता गे दैया गे भेल बदनामी भेल बदनामी ऐ लेकिन यहाँ गाँव के लोग सबके छिछा बिछा नीक नहीं या नीक नहीं या हाँ, देखियौ ना। अंगना घर में आबि के वो चूल्हा पर आबि के हेल देतै हाँ, भैया किया हल्ला करे छ चला घर लगे छ किया हल्ला करे कखनी एली तू गे कखनी एली आय हो तू नहीं छल अंगना में तखन एलिए केना गाड़ी दै छ की भेला ये कथी लगा कथी देखी हाँ। देखी ई माउगी बुझाए कि धिया पुता रे चूल्ही पर चढ़ के हक देलकै हन क्या दैया देखै छी आय पूरा हम मर गेले हन प्यार में हो के आयल छले अंगना में हो अब के अंगना से जाने के पूरा अंगना में छछे रहने है है गे सरोजनी जी से अच्छा, पूछे देखी दुआर पर। सरोजनी जी से पूछे दिया देखै दुआर पर गे है माय गे माय पूरा में होय कत घिना देने है बाप रे सरोजनी जी नेभान रुको आ करो कुटुम कहाँ है अंगना में सब चल गेले अपना अपना घर दुआर आँय? गे दैया गे हाँ, घरो ताके। सब में हकने हे कन्या कन्या हे झूठ नहीं बोलब हमरा अंगना में कोई नहीं अबै छी अहाँ झड़ा फिरलियै केहन बात करै छथिन हम तऽ कनिया मनिया न छियै अरे हम अहाँ से पूछै छी हमरा बताउ जे बात है से खोल के बताउ नहीं नहीं, केना हिनका कहिए हम हम तऽ कनिया मनिया छियै ना हम केना आँय हमर नाम लगबै छथिन केहन छै तऽ बक अच्छा अहाँ बताउ अहाँ घर में छलियै ता पर आके के हगला के हगला ता पर आके अहाँ तऽ घर में छलियै देखले होबै कोई आयल होती तऽ हम तऽ केकरो नहि देखलियै यौ नहीं देखलियै केकरो नहि। झूठ बोलब सच बोलू आँय सच बोलू सच बजियै हाँ सच की बजियै आँय की बजियै हम बात ई छै फुफुआ साउस हाँ की कि अंगना में तऽ कोई नहि छलखिन हँ हाँ हमरा में दम लागल छै बात ये न भोरे से हम कते खल्ली से खैला जी का पहले मछली चावल हाँ फिर के कहाँ खीर पूरी लऽ के आयल छलै हाँ फिर ऊपर से कथी कहाँ सब बर्गर पिज्जा ये गिन कर हमर दुल्हा लऽ के आयल छलै कतऽ कहाँ से चौक दिसन से से खा लेलियै फिर ई लऽ खलखिन लिट्टी समोसा से खिया देलखिन फिर नंदोसी जी लऽ कहलखिन कढ़ी चावल से खिया देलखिन पेट में सब हौरा पौरा गेलै अब केकरा कहू नहीं कहू कोई नहीं छलै अंगना में तो गलती से हमरे बुते भऽ गेलै आई के मतलब अहाँ गाय दैया के दैया ये यहाँ त ना कान कटवा देलिए कन्या ये हाँ? छोड़बै नहि अंडा कटा के रहबै हम चीरा की चाउर खुएबै आँय ई के कर बेटा बेटी हगला खान कर मौगी हगला खान आँय? बाबूजी एगो बाबा के बजाबो नाम उचरबाबो नाम उचरबाबो त के वएह हगला तऽ कहै छै कि अंडा कटेबै राहुल, चीरा की हल्ला चाउर केला खुएबै करै छियै अहाँ सब चुपचाप रहू आँय? की भेलै ई खेती है फुआ साहब। ई हमर अंगना बाड़ी है जाके हदर आँय की भेलै फुफुआ सासु तोहर कनिया ऐसे में होइक मुइक के घिना अरे तुरी के बाप रे अब हम भैया के केना ई बात कहिए छोड़बै नहि। कहलिए फुफुआ साहब हाँ। की गुदुर गुदुर करे छथिन हमरा बताबो त अरे नेमहान शरम वाला बात हम केना बताउ अहाँ के नहीं नहीं अरे हमू त जमाइए लगबै ना हमरा कहू हमरा कहू की शरम बात वाला बात है। की बात है केना कहूँ अहाँ तऽ हमरा पाहुन लगबै अरे कहो त ना देखी गुदुर जमे बेटा दाखिल होइ छै बस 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 कोनो बात रहै त खोल के कहै नेमहान आय हम अयलियै अथी लऽ कऽ लिट्टी समोसा हाँ। खीर पूरी कनिया के खिया देलियै हाँ। दिन में कनिया रहलै मछली चावल खैने अच्छा बौआ बरगद पिज्जा खिया देलकै हाँ। आ यहाँ उ कढ़ी चावल खिया देलियै बड़ी भात खिया देलियै हाँ, हाँ। से कनिया के पेट गुरगुराय लगलै हाँ। आ बगना में कोई गोटा नहीं छलियै या त कनिया ई करदानी कऽ देलकै आहिरो तोरी बहिनी हाँ यानी यानी गुरु ध्यान तऽ भुरभुरेलै नहि हाँ यानी के सरोजनी जी के ई कारनामा छै हाँ, ई सरोजनी जी पूरा घिनेने छै हाँ तऽ के ये तऽ एहिमे हमर कोन गलती छै हमर कोन गलती छै सब खेले पे खिया देलकै हमरा निकल पे निकल गेलै लेकिन तैयो हमर गलती नहि छै आ नहि गलती छै हमर धुर जा धुर जा नहि धुर जा, हम तर धुर जा। के ई छिछा बिछा आँय जे खेतै आ भरि अंगना हगतै देखू घर सब हागल मर्द नहि पुरुष भऽ कऽ हमरा बेइज्जती नहि करथु केना गलती तऽ हिनका सबके छै कि घर में एगो शौचालय बना के नहि रखने छै आँय अहाँके झाड़ा लागल छै तऽ हमरा कहती हम लोटा में पानी भरि के अहाँके बसबार में लऽ जैतहुँ शरम नहि आबै ससुर के हम केना कहतियै जा तऽ अंगना में कोई छेबे छै तऽ भैया ई बात कन्या ठीके कहै छ तोरा शौचालय बनाबे के चाही बियाह से पहिले लोग शौचालय बना लेलक जे कन्या मनिया गेल शौचालय में आइ कन्या के किया डांटे छौ शौचालय बनबेलियै नहि आँय एकटा मदवा के हम जे 300 रुपया देलियै तऽ हां तीन हाथ खद्धा कोरलकै नीचा में आ दूटा ईंटा बिछा कऽ हम जे साँझ सुबह उएह में जाकऽ झाड़ा फेर छली का आँय, दैया उएह के खद्धा में दैया छी ओ तऽ उएह दिना बियाहे दिना भरि गेल छलै आँय, तऽ ओकरा जे है उपछा देलियै ना ओकरा आइ सबके बेचारी निकालि देलियै कन्या के कोई गलती नहीं है गलती अपना घर के आदमी के है बुझला शौचालय जे रहती त एना नहीं होती कन्या के सही बात असल नहीं कि कन्या के बेइज्जती करल सब हाँ। मिल के अपन गलती कोई नहीं देखे है के तोरा की पहले कहै के हिनका मतलब सबके हौ? बेटा के शादी हमरा करे से कहे के पहले मतलब है शौचालय बनवा ला घर एक में रुपया में बनेगे दू रुपया में बनेगे आँय अरे सब दिना मीट मछली जे खाइ छ अरे लाख लाख रुपया लेकर शौचालय बनाएंगे। चिकन लियाबै छ ओइसे निमन रहतै शौचालय बना लेबा बेटी पुतोह पर्दा में रहै छै बाबूजी आँय ई बात तऽ सहिए बात नहि कहै छनि आँय सबगोटा इएह बात कहै छनि एगो घरमे शौचालय बना लेथिन तऽ एहन काज तऽ नहि करितै भौजी आँय जैं नहि बनेने छथिन तेँ ने निकास बारी करै लए दिक्कत भऽ गेलै तेँ ने अङ्गनामे घिना देलकै आँय से तऽ सहिए कहै छै पाहुन सहिए कहै छै का अरे पहिले मर्द तऽ- पुरुख ना कतौ चलि जेतै बाहर भीतर कतौ कह जेतै लेकिन जर जनाना कतऽ जेतै आँय से तऽ आब पुतहु आबि गेलै बेचारी के पर्दा में रहे पड़तै उएह ने घर के इज्जत घरे में बचबै के चाही लोग के अच्छा ठीक है ठीक है करै छथिन रोटी हम कमे खायब लेकिन शौचालय जरूर हम बनायब। हाँ, जरूर हम शौचालय बनायब। चलू चलू कनिया, अहाँ चलू चलू। तो भैया कहै छी सब गोटे हमरे पोछि दहू। डाँटै है। चलू। अहिरो बा। बाप रे बाप। बुझाता हाँ। देखलियै दर्शक बंधु, अपने सब देखलियै आय, शौचालय नहि बनबे के कारण जे हमर पुतहु के देखलियै केहन मुसीबत के सामना करऽ पड़लै आय। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि एक रोटी कमे खाउ लेकिन घरमे शौचालय बनाउ आ शौचालयमे शौच के प्रयोग करू। ई नहि कि जे है कनिया मनिया जे है घरमे कऽ के आनि देलियै आ ओ बेचारी नया नोकतार कनिया जे बाहरमे जाकऽ दिशा फिरे, केकरा लजिया होतै आय? अहाँ सब लजिया होत ना आय? ताहि दुआरे कहै छी जे शौचालय बनबाउ ताकि घरके इज्जत घरेमे रहत।